हम ममता झा सब गोटेके गोर लागै छी। हमरा गाँवमे सत्यनारायण भगवानके पूजा भेल से तऽ अहाँ सबके हम देखेलहुँ। आ भोजक तैयारी भऽ रहल अछि से अहाँ सबके देखायब। ई हमरा गाँवके सुरेश छथि, ई बहुत सुन्दर खाना बनबै छथि। देख लियौ कते सुन्दरसँ लौकी छिललथि हँ, आब काटै छथि। आलू सेहो कटा गेल, बैगन सेहो कटायल अछि। अदौरी भूजि कऽ राखल गेल, आ बड़ी सेहो बनि गेल अछि। कते सुन्दर लागै छै बड़ी देखैमे। आब सब्जी भुजाइए से देखू। सब्जीमे नून सेहो दऽ रहल छथि। गरम मसाला देखियौ कते सुन्दर लागैए देखैमे। भोजक तैयारी भऽ रहल यऽ। ओलक चोखा बनि रहल यऽ, मिलबै छथिन। सब्जी सेहो बनैए, सब्जी मसाला सब देल जाइए। ई बहुत सुन्दर खाना बनबै छथिन, ई हमरे गाँवके छथिन। अहाँ सबके जँ काज हुए तऽ हिनकर नम्बर हम दऽ सकै छी। आ बड़ीके तैयारी सेहो हैत। सब्जी बनि गेल, सब्जी राखल जाइए, बड़ीके रस बनैए। हमर बहिन आ दीदी सेहो आबैवला छथिन, लेकिन एखन नहि एलखिन हँ। ओसभ एथिन भोज खाइ लए, आ भोजके तैयारी हम अहाँ सबके देखबै छी। ओसभ पहिने तैयारी देख लेथिन तहन एथिन भोज खाइ लए, जे की सब बनलै हँ नहि बनलै हँ। ओना ओसभ नहि एथिन। बड़ी बनिके तैयार यऽ, भोजक तैयारी भऽ गेल, सब आदमी भोज खाइ छथि। ई दोसर तोड़ छी, चारिम तोड़मे हमहूँ सब बैसब, किएक तऽ हमर बहिन दीदी सब भोज खाइ लए आबि गेल छथि। अहाँ सब देखू। हमहूँ सब खाइ लए बैस गेल छी, आ बाबूजी सेहो भोज खाइ लए बैस गेल छथि। हम एकदम सही टाइम पर दीदी के आनि देलियै। ओहि लए कऽ दीदी के कहलहुँ आनि लिअ जे देखत दीदी, नहि तऽ कहिता कमे लोक से संतो सहिए टाइम पर आबि गेलै। हँ, जे नहि आयल से नहि आयल। ओ फोटो देखैत रही, फोटो देखैत रही। ई महल कोन कटी। हँ, जे सब नहि एलनि तकरे हिस्सा बचि गेल छै। हँ हँ, ठीके कहै छै। हम सब सही टाइम पर एलहुँ। फेर बिसने नहि भैया बनेने छलखिन एकदम ताजे, जे सब नहि तकरे हिस्सा रहि गेलै। राखि दै छियै हुनका मुँह देखै छलखिन आओर दिए पड़थिन उगै छथिन। सबसँ बेसी उगलनि हँ बैगन आलू के तरकारी, बैगन अदौरी के। बड़ियो उगरि गेलै। सबसँ बेसी अहीं दुनू बहिन के बात पर छै, खइयौ। हम तऽ दीदी वाला सिंघाड़ा खेने छी। अरे तू सब खा ले बैस ना। हम तऽ खा के आयल छी। ना, हम तऽ भुखले छी। अहाँ खा के जायल छियै, जहन बुझल रहए भोज छी तहन किया खा। ई कहऽ लगलै जहन जेबे करब तऽ चल। ठीके जे मन से नहि खाइ छै बेकारी लटंगा एतऽ। हँ, हमहूँ नहि कहलियनि, जहन माछ जे नहि खाइ छै से चलि अबितै ने। खाइ छै तऽ हम एतबे लऽ के आबि देबै। नहि, अलगो नहि खाइ छै। हँ, हम आब काल्हि माछक भोज हम करबै जमाय ला नहि नाती। की लेबै? ठीक है ने? क्या कहू? लगै छियै ई कते अथी खेलकै पापड़। इहो लिअ ना, ये। नहि, हम लेब, ओ तऽ नहि नीक लागै। एहिमे बड़ तेल छै तो ये धूप में सुखा जेतै कनी देर। अपना बोरी लेबही गए? हैं? एकटा दिअ। बहुत पापड़ खेलकै हँ ई लड़की। बड़ी दिन हाँ, की की खेलियै? अच्छा, खेबै तऽ कहै छी। जे करबाक से चुप कऽ लिअ, जाउ। नहि बचलै ने, सबके भऽ जेतै कनिक। दै छियै पापड़ तऽ लिअ ना। नहि आबै खाती छै लऽ कऽ। पापड़ हँ। नहि नीक छै तें दै छै। हम बुझे कोनो नहि खेबै। एक दिन ई नहि कहलकै हम तरुआ छानि कऽ खेलियै अपने, हम तू कहलियै हमरा नहि रखलक। तू कहलही से तऽ जितिया दिन, एकटा जितिया दिन जितिया और एकटा दिन और कहियौ। कुछ और दुइये दिन बनबै छै ई। सेहो एक दिन तू कहली जे हमरा नहि रखलक। से तऽ दोसर किछु बनेने रहियै यै। तरुए बनेने। ई कहलकै कि हम बनेलियै तऽ हम कहलियै हमरो लए एगो राखि देती ने। बदला तू खो। हमर भऽ गेल खेनाइ ताहि हमरा दुआरे नहि रखलकै, आब केहन बनेलकै नहि बनेलकै। बढ़िया के केलको तऽ जा, एहिमे की छै? बड़ी मे छै अथी छेना बड़। ओरिया के बनेतौ एते भात। बोरी में छेना भरल। साउस मानतै जे कनि बेसी बनेबाक चाही ने। बुधियाइ छै। हिसाब से करै छै। जे बचबो नहि करै छै ओते दऽ देतौ, बस भऽ गेल। बच्चा के की करबै, मोर पेट नहि भरिया, बचल नहि रहै छै ने तऽ पेट नहि एतबी बनबैते छै नहि फूकब। नहीं से ठेकान देखा आदमी तऽ बुझतै ने, भानस करतै आ घटि जेतै। अरे मामा खेलको सुमा। घटै नहि छै। हैं? दीदी खो, इधर कहियो जे बड़ी नहि देलक। भात कहाँ छै दीदी के? नहीं लेलखिन। भात नहि लेलकै। ले ले। दीदी दीदी के खा ले ने। खाइ से पहिने सिंघाड़ा खाइ।